आने बौआ रे, अजान पड़ि गेलै हन, देखै छी, जल्दी चल। चलते तऽ छियै। अरे बाप रे बाप, जल्दी अरे जल्दी आने उठेने रे। छियै हम आ पादै छियै अहाँ पुर की पुर आँय। करियै? आइ चलू जजमान- जल्दी, कोनो जजमान हियाँ जजमाने लग रहि जेबै। खा लेलियै बहुते जजमान हियाँ। बाप रे बाप, जल्दी आने रे। हाँ, अहाँके कहै छली ने जे एते भारी नहि उठबै, उठतै हमरा बुते, तैयो अहाँ कहलियै चल ने बुढ़बक चल ने। तोरा कहलियो रे एते नहि खाय ले, नहि सदतौ, खा लेलही तू 4 बेर परसन लए के। आब हमरा डरे लागै छै, काम नहि करै छै। आब कनि काल हम दम मारि लै छियै ने। आ साँझ पड़ि गेलै, राति भए जेतै। तऽ कतौ रहि जायब जजमान लगन। हँ तऽ चलबी जजमान के घर पर तब सुनू ने। ने कनि। चल ने। अहाँ ई धऽ लिअ माथा पर, हम ई लऽ नहि लै छी। हमरा नहि सतो, हमरा डाउन काम नहि करै छौ। तऽ ओते खा कथी लए लेलियै अहाँ? हमरा से बेसी तऽ तू खा लेलही, नहि सधै छौ। आधा बाँटि के दऽ देबै ने हमरा एहिमे से। हँ तऽ पहिले चलबी तब ने आधा बाँटि के, जे तोरा हेतौ वएह ने देबौ। दहियो अहाँ बेसी खा गेलियै, 2 तौला खा गेलियै दही। आ तरकारी आ तू हम ओते खा आधे लेलही। तौला कहलियै जे ओकरा कमे दियौ जे खाली। तरकारी जते खा हँ, लेलही। चलबो करू, चलू। जल्दी चल, उठा, हे देखी। अरे हाथो लगा ने दियौ एकरा। अच्छा लगा दै छियौ, ले चल। हे देखी, अरे नहि सामने छौ रे। पंडीजी, हँ। एकरा एतै छोड़ि दियौ। हँ। आ काल्हि खुना ने एगो रिक्शा कऽ लेबै। अरे कुत्ता आर राति के फाड़ि देतै, चूड़ा आर छै एहिमे, कुत्ता आर सेहो बात फाड़ि तऽ देतै। छै। चूड़ा छै, केला छै। अच्छा जजमान पकड़ू हियाँ अहाँ दे। ओन्ने से उठाउ। हमरा तऽ तू डाँड़ तोड़ि दे हमरा तू। चल, आ एगो और छै रे। हँ चल, ई हमही लेने चलै छियौ। तऽ देखब गिरब नहि नहि तऽ। गिरबै, चल ने। हँ चल ने। बाप रे बाप, जजमान ईटा आर तऽ नहि बान्हि के दऽ देने है? हे, ओहिमे बहुत सामान छै रे। आँय? कलसी आर दान केलकै हन जजमान। देखियौ ने, कोनो जजमान लग रुकि जेबै ने रातिमे। कलसी आर दान नहि केलकै हन, वएह सब छै रे बौआ। ई हँ। घर अपने जजमान के छै, एकरे हियाँ रहि जो आइ तऽ रातिमे। ताकै की छियै, चलबै आगू। हँ जजमान छी आगू यौ। हमही जाइ छी, बाप रे भारी लगैया। जजमान छी यौ। देखियौ। यौ जजमान। पंडित जी यौ। हँ। अरे बाप रे। कनि लेट आबू, भए आबू, गेलै, आबू, आइ आबू। गेल रहियै। अच्छा हँ। पुजबै लए जजमान के, छुटका भए गेलै रहए, आब जायमे कनि लेट भए गेलै, कहलियै अहाँ हियाँ आहा राति ठीक छै, गुजारि ठीक लै छै, ठीक छै। छियै। घबराउ नहि। पंडीजी। हँ। हमरा कनि एकरा जानि दिअ। हँ। घोंच पड़ि गेल हमरा एहिमे। घास पड़ि गेलौ। हँ। पंडित जी। देखिए। हँ हँ, भेल भेल भेल। भेलौ। दै छियै तऽ एते के। की करियै? अच्छा, हम नहि खेबै। तब जजमान। जजमान, हम नहि खेबै, हुनका कहियो खेथिन तऽ खिया देबै। खाना जजमान उना तैयार करवा दियै? भोजन आर नहि तैयार करेबै जजमान, हियाँ फूल भेल छै। पूरी भेल छै। खाली हमरा आसन लगा दिअ, बिस्तारा। अच्छा अच्छा, ठीक छै, हम राति भरि सुति रहबै। बिस्तरा लगा दै छी। हँ, कनि जल्दी, डाँड़ आर दुखाइया हमरा। हिये पर। अच्छा। हँ पंडित जी। हँ। इएह ठाम रहतै आसन अहाँ सबके, आ बिछा दै छी। अच्छा। ठीक छै। हे बौआ, ताकै की छी? एकरा उठा कऽ रखने होने। रह दियौ ने। नहि नहि, बाप रे बाप, कलसी छै। हँ? कलसी छै, ओ लए लेतै रातिके, रखे ने उठा कऽ सिरौनामे। पंडित जी। तर कए दै। नहि उठै छै ने, हिये राखि दै छियै। ठेल के तर कर ने, ठेल के। आइ तऽ हमरो सेवाके मौका दए देलियै अहाँ जजमान, यहाँ तऽ बहुत कुछ चलल हेतै। हँ हँ हँ, एहिमे कमी नहि छै। आ कुछो कुछो तऽ थोड़ा सा भी कहियौ ने, थोड़ा सा तनियो भोजन करबै। नहि नहि नहि। आँय? नहि जजमान, पेट नहि, फुल भेला? भेल छै। हँ। हमर आराम करबै ने आब। आराम करू, आराम करू तऽ नहि भोजन आरो करबै तऽ। बैठू बढ़िआँ से। पानियो तऽ पी लेबै एक लोटा। हँ हँ, पानि दियौ कनि। नहि नहि, हम पानि आर नहि पियब, पेट गुड़गुड़ाइ छै। हम ही कनि गुड़गुड़ाइ पियब छै। ने, हमरो पिय दिअ ने कनि। हँ तू पी ले। भारी उठेली हन हम। ए, तू पी ले। अच्छा अच्छा, हम पानि दै छी। हमरा आब अहाँ सब ठंडा आराम लागै करबै। छौ। अहाँ खेबो नहि केली तऽ हमरा पानिओ नहि पिय दे। है लिअ पंडीजी। पंडीजी के हाफी आर आबि रहल छै, नींद आबि छै बहुत तेज की? तब जजमान बहुत थकनी भए गेल। आनंद आबि गेल आनंद एकदम आबि गेल? जाय जाय विजय रहत हाँ अहाँके। हाँ हाँ वाह वाह वाह। अहाँके आशीर्वाद रहलै तऽ पूरा विजय विजय। अच्छा ठीक छै। करेजा हमर एकदम जुड़ा गेल। जुड़ा गेलै ने? हाँ तऽ ठीक छै। अरे बाप रे बाप, हाँ। ले चला रे। अरे बाप रे बाप, हमरा लागै छै पेट फुलि जेतै। दही एते ने जजमान दए देलकै हन, सब्जी बड़ा करगर रहै। बाप रे बाप, हमरा तऽ लागै छै पेट खराब भए गेलै, दमसि के खा गेलियै ने। अरे तू हमरा पेट पर लादि दै छी रे। रे चला रे, हमरा पेट पर लादि दै छै रे। पेट पेट फूलल यऽ रे। बाप रे बाप। अरे बाप रे, हमरा पेट लागै छै गुड़गुड़ाइ छै। हाँ, पेट लागै छै गुड़गुड़ाइ छै। ए हमरा तऽ आब लागै छै। चला रे, ए चला, अरे उठ ने रे, तनी तनी हमरा किछु होइ छै रे, उठ ने रे। बाप रे बाप, चला उठबो नहि करै छै। हमरा तऽ झाड़ा लागल जाइ छै जोरसँ। चला रे, ए चला, अरे उठ ने रे। बाप रे बाप, चेलो नहि उठै छै। आब हम ई निशाबदा रातिमे अनजान जगह पर कतऽ जाइए झाड़ा फिरै लए? देखै छियै कोनो जगह। अरे बाप रे बाप, हमरा झाड़ा लागै छै, पेट फाड़ि देतै बाप। ई तऽ खालिए छै, इएहमे झाड़ा फिर लै छियै आ भोरे सबके सुतैसँ उठैसँ पहिले हम जाके फेक अइयै। कोइ देखै नहि ने छै। रे बाबा, आ पानि कतऽ करियै? एहिमे लागै छै पानिए छै। हँ, छै तनि पानि। अरे बाप रे बाप, एकरा चोरा कऽ रखऽ पड़तै, घरे फेकेबै। अरे बाप रे बाप। आब पेट हल्का भेलै। अरे बाप रे बाप, एहन एहन जजमान मिलतै तऽ एक महीना मोटाके पारा भए जेबै हम खा खा कऽ। ई पेटे नहि ने ठीक रहै छै। बाप रे। जाड़ बड लगैया सुतल। आब तऽ बुढ़का बोलऽ लागलै, भोर भए गेलै। चला सुतले छै, जाइ छियै फेक आबै लए। ओना जजमान अयतै, देख लेतै तऽ बेजतीके सवाल भए जेतै, बड़का बेजती भए जेतै। जाइ छियै ओकरा फेक आबै लए। ढेकामे झाँपबै। पंडित जी, ई कतऽ चललियै यौ भोरे भोरे? रुकू ने, आबै छी। की छियै यौ? आबै छी। हे, की छियै? है, नहि छियै कुछो। हे हे, देखाउ ने। है, कुछो नहि छियै। की छियै? कुछो नहि देखाबू ने छियै। यौ। है, की नहि छियै? छियै कुछो। हे, देखाबू देखाबू। है, कुछो नहि छियै। ई बड़का ई मटकुरा लए कऽ कतऽ चलल जाइ आबै छी ने तनी। देखाबू ने, की छियै? है, नहि छै कुछो। देखाबू ने। आबै छी ने। हे, देखाबू। है, आबै छी। देखाबू देखाबू। की देखबै अहाँ? अरे वाह, तऽ पंडित जी एहिमे लागै छै पौर देलकै हन, जेना हगने छियै यौ। हमरा तऽ आब बेइज्जती भए गेलियै। आब हम बेइज्जती भए गेलियै। आब जजमान की कहतै लिअ हमरा लिअ पंडित जी ए अपन लिअ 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 नहीं नहीं लिअ, रख अपन लिअ सामान लिअ। नहीं नहीं रख नहीं, लिअ नहीं, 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 रख लिअ रख लिअ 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 रख ए लिअ इएह सब काम करै छी पंडित जी ओह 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 रख लिअ बड़ा गड़बड़ के लिए यौ पंडित जी दोस्त जाइ छियै कहाँ भागल देख लेलियै हमर वीडियो आ सब्सक्राइब जे नहि केलियै हिंदी ठीक नहि ने केलियै जे नहि केने हेबै सब्सक्राइब कनि याद पारि कऽ भूलबै नहि सब्सक्राइब कए देबै कनि ओकरा जे छै से लाल बटनके दबा देबै घंटी आयत तऽ घंटियो टन टना देबै तनि बुझलियै भूलबै नहि।